होइ छै एकटा सच्चा मित्र किनका अहाँसभ कहै छी के होइ छै सच्चा मित्र सच्चा मित्रके परिभाषा की छै केकरा इएह होइ छै जे अहाँके सुख दुःखमे सङ्गे रहै जे अहाँके सुखमे रहै नहि रहै लेकिन दुःखमे हमेशा अहाँके सङ्ग रहत यदि अहाँ गलत ट्रैकपर जा रहल छी तऽ ओ अहाँके सही दिशा देखायत यदि किछु काण्ड करै छी ओहूसँ बचायत सच्चा मित्र अहाँके केओ भऽ सकैए जेना ककरो अहाँसभ ककरा कहै छियै जेना अहाँके बच्चेसँ जे अहाँके सङ्गे रहै छै सङ्गे रहल रहै छै सेहो भऽ सकैए तऽ अहाँके जे बेंच पार्टनर होइ छै या तऽ जकरा सङ्गे अहाँ इसकुल कॉलेज जाइ छियै मित्रके मतलबे होइ छै जे अहाँके सुख दुःखमे सङ्ग रहै छै अहाँ जकरा सङ्गे अहाँ मस्ती मजाक सभचीज कऽ सकी जकरा सङ्गे अहाँ अपन दुःख सुख जे दोसरो लग नहि कहल जाइत रहै छै ने से ओ मित्र लग बजा जाइ छै जे ओ अहाँके जज नहि कऽ कऽ अहाँके गलत नहि कहि कऽ जे अहाँके समझबैए जे अहाँके सिखबैए सेहो एकटा बात कहल जाइ छै जे हमेशासँ बच्चेसँ अपने सबके कहल कह अपनो सब सुनने हैब आओर कहनौ हेथिन बड़का सब जे सङ्गत एहन बनाबी ने सङ्गतेसँ होइ छै जे सङ्गत एहन बनाबी ने जेकि अहाँके जीवनोमे काज आबै जे अहाँके कहियो गलत इमेज नहि बनाबै आओर एकटा सच्चा मित्र ने पूरा पुस्तकालयके बराबर होइ छै जेकि अहाँके अहीँ जकाँ रहत अहीँ लेकिन ओ अहाँके ने एकदम जे अहाँके केओ नहि चिन्हैत रहत ने से चिन्हल जाइ छै भले अहाँके दुनिआ बदलि जायत अहाँके समय बदलत दुनिआ बदलत लेकिन ओ मित्र सङ्गे अहाँ कतबो दिन बाद भेटबै ने कहियो भेटबै तऽ बात वएह रहल आ सच दुनिआ बदल सब बदलत लेकिन अहाँके ओ मित्र कहियो नहि बदलत।